कोनो भी बातके अहाँ कोना देखै छी, ई बहुत इम्पोर्टेन्ट छै। लोक खाली सामने देखै छथिन, ओहिके पाछाँ किनकर हाथ रहै छनि लोक से नहि देखै छथिन। तऽ 2 साल पहिले ई न्यूज तऽ बहुत वायरल भेल छलए जे लालू प्रसाद यादव जीके बेटी रोहिणी आचार्य किडनी देलखिन। देश विदेश छा गेलखिन जे बेटी हुए तऽ रोहिणी एहन। लेकिन हमर हमेशासँ एकटा अलग अन्दाज रहल कोनो बातके देखैके। तऽ ताबत हम वीडियो नहि बनबै छलहुँ, लेकिन हमसभ अपनामे चर्चा कयने रही जे हर घरमे बेटी रोहिणी छै, बेटी रोहिणीके कमी नहि छै, कमी छै तऽ ओहि जमायके। ओ धन्यवादके पात्र जतबे बेटी छथिन ओतबे हुनकर हसबैंडो छथिन, लेकिन कतहु ओ चर्चा हुनकर नहि सुनलियै। हमरा नहि लागैए जे एको परसेंट लोकके हुनकर हसबैंडके नाम बुझल हेतनि। तखन जाकऽ हम सर्च केलहुँ तऽ समरेत सिंह नाम छलनि हँ, छनि हुनकर। तऽ बहुत हमसभ अपनामे चर्चा केलियै जे ओ असली धन्यवादके पात्र तऽ ओहो भेलथि जे ओ देबऽ देलखिन, किएकि अपन मिथिलामे तऽ 10 दिन सेवा करै लए जाइए नहि दै छथिन आ किडनी देबऽ देथिन। तऽ इएह बात छै जे बेटा बेटीमे अगर अन्तर छै या किछु लोक बुझै छै जे हँ बेटा जरूरी छै, तऽ बस एहि सब कारणे जरूरी छै जे बेटी एखनो कोनो भी काज करथिन तऽ हुनका इजाजत लेबऽ पड़ै छै, आ बेटाके तऽ किनकोसँ नहि पूछऽ पड़ै छै, ओ माँ बापके किडनी देथिन कि साउस ससुरके किडनी देथिन। तऽ अगर ई मानसिकता बदलि जाय तऽ बदलल जाइए ओना तऽ तखन कोनो नहि भेदभाव छै, कोनो नहि बेटा आ बेटीमे कोनो अन्तर नहि छै। तऽ इएह चीज होइ छै कि जे हँ लोक सामनेवलाके तऽ देखै छथिन आ लोक पाछाँके नहि देखै छथिन। जय सिया राम, जय मिथिला धाम।